वन्दे वन्दे मातरं वन्दे वन्दे। माय गै, 26 जनवरी काल्हि छियै ने? हँ रे बौआ, काल्हिए छियै 26 जनवरी। माय गे, पाइ दे ने, हमहूँ तिरंगा झंडा किनब। हमरा लग एकोटा रुपैआ नहि छौ बौआ। गै माय, हम झंडा केना किनबै? बाबू के आबे दही मालिक एतऽसँ। बाबू तऽ एके बेर साँझेमे एतै माय, तऽ हम झंडा कखन किनबै? जो पाइ लऽ लिअ ओतै बाबू से कीन लिअ झंडा। तऽ हम जाइ छियै माय मालिक के एहिठाम, बाबू से पाइ लऽ लेबो। रे बुधना, महींस के सानी लगेलही कि नहि लगेलही? हाँ मालिक, महींस के सानी हम कखन नहि लगेलियै, ओ तऽ खा कऽ पौजो करैया। उधार लगा कतऽ जाइ छी? मालिक अपने कहने छलियै जे गोबर उठा के खेत खेत में फेंक दिहे, तऽ बैसल बैसल की करै छी, गोबरे फेंक दै छी खेत में जाकऽ। हाँ ठीक छै, पोअरिया वाला कोड़ा में बेसी कऽ दिहे। हाँ ठीक छै मालिक। कमजोर खेत छौ। हाँ ओही में देबै सा। हाँ। अच्छा कहलहुँ जे ई निचला वाला कोला में कम देबै? निचला वाला कोला में कम दियौ, पोअरिया वाला कोला में बेसी दिहे। ठीक छै मालिक, ठीक छै। विष्णु भाई, आइ के डेट में एहन नौकर भेटनाइ बड़ा मुश्किल अछि यौ। बड़ा ईमानदार आ मेहनती बुझा रहल अछि। हँ यौ, ठीके कहै छी, चोर उचक्का नौकर सब भेटै छै। ई बहुत पुरान नौकर छै, तैं एकरा जे छै से रखने छियै एहिठाम, बेसिए दऽ कऽ रखने छियै। बिल्कुल बिल्कुल, बड़ा शानदार अछि, आज्ञाकारियो बुझायल है। हँ हँ ठीक छै। मालिक गोर लागै छी। की बात, कथी लए लिअ? बाबू कतऽ छै हमर? बाबू गेलो खेत गोबर फेके ला। की काज छौ बाबू से, से बाज ना। बाबू से पाइ लेबाक छलैया। जखने मुन तखने जे छै से दौड़ल अबै छै। बाप अबै छौ बेर तका कऽ, आर तू जे छै पचे पचे अबै छी जे पाइ लेबाक अछि। जरूरी छलैया। कथी जरूरी छलौ? जो जो एतऽसँ। पापा हम झंडा लेब, पापा हम झंडा लेब। चुप ना, आनि देबो ना झंडा। काल्हि छै 26 जनवरी, आनि देबो झंडा, अस्थिर रह। नहीं पापा, हम आइए लेब, हम आइए लेब। रे मनबोका, रे इमरा इमरा इमरा। की कहै छी मालिक? ए पाइ ले आ जो झंडा एकटा लऽ लिहे, कपड़ा वाला झंडा लिहे, बुझली ना? जो नेने अबिहे झंडा, बच्चा कनै छै। मालिक हुआ तऽ एहन मुनक बात बुझि गेल। जाइ छी एहि पाइ में से हमहूँ एकटा झंडा कीन लेब। काका दूगो झंडा दिअ तऽ। झंडा लेबही? पाइ अनने छी ने? हाँ काका, पाइ अनने छियै, दूगो झंडा दिअ। हैया ले झंडा, पाइ ला। हाँ काका, पाइ लिअ। ई तऽ 10 रुपैआ छौ, ओहिमे तऽ दूगो झंडा नहि हेतौ। ई तऽ 7 रुपैआ झंडा पड़ै छै, 4 रुपैआ आओर ला। काका हमरा लग तऽ एकोटा रुपैआ नहि छै आब। हमरा एहिमे केना हेतौ? तहन एगो झंडा दऽ दे आ अपन 3 गो रुपैआ ले। तऽ एकटा झंडा ला। काका हमरा लग पाइ नहि छै, ई 3 टाका लऽ लिअ आ कोनो छोटको झंडा दऽ दिअ। नहि नहि, 3 टाका मे नहि हेतौ, हम घाटा लगा कऽ बेचू? काका हमरा लग पाइ नहि छै, 3 टाका छै, कोनो छोटको झंडा दऽ दिअ ने काका। नहि हेतौ 3 रुपया मे झंडा, हम घाटा लगा कऽ दियौ? काका यौ, एगो झंडा दिअ। पाइ अनलो है? हाँ काका। ले पाइ लाब। ई तऽ 8 आना छौ हौ। काका यौ, माय लग एतबे पाइ छलै, कहलकै जे एतबे मानि हे हे, ल जा ल जा, लाब झंडा लाब, लाब लाब लाब। हे जा ने। कतऽ गेला रे? इम्हर आ, इम्हर आ। कतऽ गेला रे? इम्हर आ, इम्हर आ। हमरा कहै छी काका? अहाँ तोरे कहै छौ, इम्हर आ, इम्हर आ। ले झंडा ले। लिअ। दोकान वाला काका हुआ तऽ अहाँ जकाँ हुआ काका। गोर लगै छी काका। हाँ ठीक छै, जो जो जो। पप्पा नहीं लऽ कऽ लिया कन झंडा नहीं लऽ कऽ लिया कन। देखी ना पाइ देलियै ना, स्थिर से स्थिर रह, अबै छै लऽ कऽ झंडा तुरत्ते, ओतै बैसल रह। लिअ मालिक झंडा। कते में देलको झंडा? मालिक 7 रुपया में देलक। और पाइ ला ना, एमे 7 रुपया के बाद बचलो ना पाइ से ला। मालिक और पाइ के खर्चा भऽ गेलै। और पाइ चाट गेलही की? है ले झंडा ले, ला 3 रुपया ला। 7 रुपया में झंडा देलको, 3 रुपया बचले ना, ला 3 रुपया ला। मालिक उ पाइ तऽ खर्चा भऽ गेलै मालिक। कथी में तू खर्चा कर लेली रे? ला 3 रुपया ला। ई चोर नहीं तन रे। मालिक हम चोर नहीं छी मालिक। चोर नहीं छी तऽ कथी छी? हाँ मालिक अहाँ सब ला 3 रुपया कोन बड़का छै, हमरा से खर्चा भऽ गेलै मालिक। अरे 3 रुपया ऊपरे में अबै छै रे। हाँ मालिक यो मालिक छोड़ दियो मालिक यो मालिक, बाबू से पाइ लऽ ले मालिक, गलती भऽ गेल मालिक यो। पाइ खेला तू आ लेबो बाप से पाइ? हाँ गलती भऽ गेल मालिक यो, छोड़ दियो यो मालिक, छोड़ दियो यो। उठ उठ, एहि पर बैस, बाप के तखन जे यहाँ एहि पर बैस, एहि पर, एहि पर बैस, एहि पर बाप के तखन जे यहाँ पर बैस। मेरे देश की धरती एहन खेत छलै बंजर, अरे केलासँ की नहि होइ छै। देखियौ खेतके रंगत, एके साल मेहनत केलिए, तमलिए कोलिए, कनि गोबर देलिए खेत सबमे, देखियौ खेतके रंगत। अरे केलासँ कथी नहि होइ छै, इएह धरती छी, जे कर जाबै से हेतै धरती परमे। ई माटि नहि, ई तऽ सोना छी सोना। अरे धरती पर जे कर जाते से हेतै। आ लोक बहुत जे काम चोर, काजे नहि करतै की हेतै। देखियौ खेतके रंगत, जे कर जाबै से हेतै। हमर मालिकके अहीं पर तऽ विश्वास छै, मेहनत करैमे चोरी नहि करी, खूब मेहनत करी। अरे मेहनत नहि चाहै छै, आ मेहनत नहि करबै तऽ ऊपरेमे सब भऽ जेतै। एते नीक अपन माटि पानि अछि आ तकरा बंजर बना कऽ रखने छी, तैँ हमर मालिकके मोन खुश होइ छै हमरा परमे। इएह तऽ हमर मेहनत छी। हो बुधर काका, खेते में रहबह कि गामो पर देखबहक? की भेलै गाम पर? की भेलै गाम पर में? जा कऽ देखक ने, मालिक बेटा के मारि कऽ पारि देने छ। हम बेटा के रौ, बाप रे बाप, कनि कोदा के दे, मारि के पारि दे मालिक रौ। छोड़ा नहि जानि की केलकै हकी। कोदा देखक, देखक। देखल जा के पहिले। चल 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 देखै छियै, चल। नहि जानि छोड़ा की चोरालकै मालिक के, ई छोड़ा कथी चोरालकै मालिक के, नहि जानि मालिक की कोन गलती केलकै मालिक, तकरा मारलियै अहाँ, हमरा बाद में गेलक कहै लए, जकरा मारलियै अहाँ मालिक, ई कोन गलती केलकै मालिक? हम नहि बुझने छलियै तोहर बेटा एते बड़का चोर छौ से। मालिक, गरीब भेनाइ कोनो पाप नहि छै, लेकिन चोरी केनाइ तऽ महापाप छै। ई पाप हमर धियापुता नहि कऽ सकैए मालिक, ई हमरा विश्वास है मालिक। से पूछी ना अपन बेटा के, कोन पाप केलको है से? पापो ने महापाप केलकै, चोरी केनाइ केलकै है। रौ की केलियै रौ? रे मनभौका, तो की केलियै मालिक के? मालिक तू की चोरेलिया? बाज ना। बाबू हो, मालिक के किछु नहि चोरेलिया माँ बाबू। किछु चोरेलिया मालिक के? नहीं बाबू। मालिक के किछु चोरे लगा मालिक। अपने से झूठ बाजे लगला रे। अरे 10 रुपया दिलो तो में से 3 रुपया की केली? 7 रुपया झंडा लिया, 3 रुपया की केली? चुरा लेली ना। अरे झूठ अपने से बजे आई, बाप के देख कर कहिया कि चोरेबे नहीं के लिए पाए हम। की केली पाई लो? रो तोरे तुझे चोरे भाई ना। मालिक की मार के मार तो हम चोर बने छे रो, चोर बने छे तू। हां ए भाई ना तोरे कहै छौ। बाबू मालिक के पाई हम चोरलियै, खर्चा भ गेलै। कथी में खर्चा भेलो से कभी ना मालिक के? कथी में खर्चा भेलो पाई? मालिक ई झंडा के बच्चा हमरा कीन लेलक मालिक, अहाँके पाइमे सँ। एहि लए बच्चा के हम मारलियै मालिक। मालिक अहाँके पाइमे से ई झंडा कीन लेलक, एकरा अहाँके चोर कहै छी मालिक। ई चोर तोरा बजबाक चाही ने जब झंडा खरीद लेलहुँ। हाँ खर्च भऽ गेल, खर्च भऽ गेल, कथी में खर्च केली? हमरा कहिते ने जब झंडा हम खरीद लेलहुँ से। बुझना हम नहीं बुझलियो जे तोहर बेटा एते बड़का देशभक्त छौ से। मालिक आब जे गलती भेल सामने अहाँके। तो बजबाक चाहिए ना ओकरा, बजते ने छला। एहि लए एते मारलियै बच्चा के। बुधना हमरा से बहुत बड़का अछि से अपराध, बहुत बड़का अपराध। हम नहीं बुझै छलियै तोहर बेटा एते बड़का देशभक्त छौ। की हमरा से करा गेल, एकरा हम खूब मारलियै। इहो नहीं बाजल, इहो नहीं बाजल जे हम ई झंडा खरीद लेलहुँ। बहुत बड़का अपराध भऽ गेल बौआ। आइ के बाद ई जे पढ़तो लिखतो तकर हमही खर्चा आइ के बाद। वाह हमरा से बड़ गलती भऽ गेल, बुझला ना। अकरा तू पढ़े पढ़े पढ़े, आइ के बाद जे छै जते खर्चा लगतौ तोरा पढ़ाई में सबटा हमही देबो। बहुत बड़का हमरा से अपराध भऽ गेल, बड़ मैं मारलियै एकरा। चल गाम पर चल, चल। टुक टुक एंटरटेनमेंट के तरफ से एहि 26 जनवरी के समस्त देशवासी के हार्दिक हार्दिक शुभकामना अछि। और संगे अहाँ सबके इएह कहब जे हमर वीडियो नीक लागत। अखन तक अपन कोनो वीडियो के अहाँ सबके हम शेयर करै नहि कहलहुँ। यदि ई वीडियो अहाँ सबके नीक लागत तऽ एहि वीडियो के अपन देशभक्ति के नाते अवश्य शेयर करब। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।